कही बोलू हम नाम लिखायब, नाम लिखायब, जिद राखि देने ही पढ़ला। तो कथी भेलै नाम लिखा दही? कथी मुँह देखा के नाम लिखा देबै? आँय, कहै छलियै एडमिशने फीस लगतै 7000 रुपया। कथी भऽ गेलै? एकटा दुल्ली भगिनी हो, नाम लिखाए देबै तऽ की भऽ गेलै? गै, नामे लिखैला से भऽ जेतै? कपड़ा लेता, पढ़ाई लिखाई सब बड है, हमरा बुते नहीं सक्षम होते अभी तक। बाप रे बाप, तू बुझाइ छोरी के मार देबी रे। है तू एजा से जो, जो एजा से। तोरे बोली पर हम भरे गेली। कथी निमन बात? रे, हम तोरा भरके वाला बात करै छौ, तू भरे गेले है। कथी तू निमन कहबे गे? आँय, हमर बात तू बुझबे नहीं कर छै एकोटा, आ निमन कहै छै। कते नीक हमर भगिनी पढ़े लिखी छल, ओकरा हम घीच तानि के लऽ एली जबरदस्ती तोरे बोली पर, तोरे बोली पर। रे रे बुआ रे, हमरा पे एना नहीं भरक, हमर बोली खराब है। दुबई खराब, बेसिए खराब हो, हम ओते न रहलियो सोचने। केहन भऽ गेलै केहन रे, हमहूँ ओकरा दुख नहीं देखल गेल हमरा, बुझलिए? तू ओकर मतार मारे दासा कर छल तै कहलियो कि ने। दुख केना देखल जाय? तो तू ही जनमैने छी ने, धयाल छी ओकरा ला। रे, कोइख से नहीं जन्मैने रहितै सकी, लेकिन माया तऽ रहै कि ने? आइ के नजर में जे ओकरा दासा करे देखतै तऽ आगे बर्दाश्त होतै? तब कही कि गाय हेरायल किसान के आ कनिया अनेर बात। अरे, तू हमरो पर भड़कै छै रे अर्जुन। भड़कियो नहीं, तू हमरा दिमाग में एते कचरा जे नहीं रहते भरने तो हम अपना भगिनी के एते टेंशन में बोएतियै। ले ले बुआ रे, तोहर भगिनी, तोहर दीदी सब अपने रहबे आ हम बीच में अकेला फिक्का हो। त नहीं होई के उ फिक्का त निकले जैसा। बाप रे बाप, कोई कान भर देलको रो, कान भर देलको। हम त नीके बात कहै छलो, लेकिन तोरा कटाउस लगै हु। ले तू भाई जो जे ना। मन होई से कर। एक तो बेचारी के मतार मर गेल, भागले, ऊपर से भागले। तोरा ले रहै छम जाइ छी। भागना कान भर या हमरा दोसर कोई भरने छ तू ला के धा देने। हाँ, जब बुढ़िया अयले छलै तऽ जीजाके हम फोन करबे करै छी। सार कतहु जाइ छी कोनो काम धन्धा करऽ तऽ भगिनियके बारेमे टेंशन होइत रहैए, ओकरे बारेमे दिन राति सोचाइए। गे पोती गे, केहन कठोर भऽ गेलै गे। गे, हम नहि जाने चलियो जे हमर पोती एहन कठोर भऽ जायत। चलि एली माय? कथी भेल? ओहि अकेला कोन छियै? नहि, कतौ ला कानै छी के? कोइला कोने छी? नहि बाजल छम के? नहि आलैया, किया नहि गेलै? के मत्ती मारि लेलकै? ए माय, नहि कानू, बुझलियै? मत्ती के मारि लेतै धिया पुता के? ओ ओहने है सब दिन से छिड़िया। अहाँ गेल होबे ने तऽ आर होते छिड़िया गेल। नहि, चिड़िया नहि चलैया, हमरा गरिया बच्चा ओंगरा देलक, मारला छुटला। मारला छुटल? हाँ। आ अर्जुन कुछो नहि कहै छलै? नहि चलैया। देखी तऽ, ई एके बेर कनि बेसी नहि भऽ गेलै? दाइ पर एती हाथ छोड़े लागि। किया नहि गेलियै? संस्कारो के दालि फ्राई कऽ के खा लेले आइ, कनिको संस्कार ओकरा में नहि झलकल हमरा। अइया रहै छला तऽ एना एना गोर जाइ दै छला, पानी आनि कऽ दै छला, आ ओहिए गेलियै तऽ ओहिए भगबै छला, कहै छला कथी, हम बहुते चीज खाइ छी, हमरा मामा आनि दै अब उजरा पात, कथी दून कथी दून, एते टटा। हे, भऽ गेलै। अते अब सियात जे होइ छी से ओ चलि आयत नहि आयत, ओ अपना मर्जी के मालिक है ओकर मम। अपन मर्जी जहिया होती नहि तहिया ऐसे परेशान होबा। अहाँ यहाँ के देह में दुख होत, आब बेटो आज तक बात कहत, बुझलिए नहीं? कैला हुकरी है? छमकी कहाँ देना बात उत कहि देलकै। ए, तकर कथी एकरा आरती उतारता है? हैं, तोरा कोन दिमाग से गेल तू? हम ना नहीं सब कोई डांट डांटे कहाँ माँ, यहाँ के नीके बात समझाबैया। ना, ओकरा सब कोई कल्ला दबबै छी, कल्ला। जोर से नहीं बजियौ ना। एकरा जब तक कबे नहीं जाला तब तक जतई, तब तक तब तक जतई। उठू, चलू घर चलू। तोरे बेटी हौ नहीं? तो हमर बेटी तो कथी हम नहीं जानै छियै? हम नहीं बुझै छियै हमर बेटी है? ओहि सार के आँख में पट्टी साटल उ करते तऽ करे नहीं दही, पढ़बे नहीं दही, लिखबे नहीं दही, हम करी। कहले यहाँ माँ जे ओते बजै छी, अपनो बजै छी। हमरा स्क्रू ढीला भगल है, स्क्रू जैसे छौरी घर से निकलल है। छौरी घर से निकलल है, छौरी। चल माँ, चल ओहि घर में चल, गोर जाय दै छी हम, पोती नहीं जाय देलक। आ हुचकलो मुचकलो तऽ देख ले तू। सौतीन बेटी, सौतीन बेटी रहै है तऽ टांग पर टांग धऽ कऽ सुति रहै छी, नींद पड़ि जाइए। आ एखन नहि कौछर कटै छी हम। सौतीर के बेटी कथी करऽ गेल है हॉस्पिटल में पत्थल धरऽ गेल है कि पत्थल निकलाबऽ गेल है दिमाग खराब भऽ गेल एक तऽ गर्मी बड़ बज्जर गिरौ। और कुत्ता मारे बस्ती हमरा पर आ जे काम से गेल छलै से कामो नहि भेल हमरा। चलि एलियै? के सौतीन, हाँ चलि एलियै। कतऽ गेल छलियै? सौतीन तोहे टोकि देलक तऽ सब हमर काम बिगड़ि गेल। जाइत में टोकि दै छै, अबैत में टोकि दै छै, तोरा की हो मन में हमरे आगा पाछा लागल रहै छै? सुखल की हम कतौ जाइ छी ने तऽ तू बीच में चलि अबै छै, ओहि दुआरे टोकि दै छी। नहि तऽ तोरा के पूछतू गे, तू कोन हाकिम दरोगा छै? गे चुप गे, बजायल बगैर तऽ रहल नहि जाइ, जाला टोकबे नहि तल तऽ पेट नहि भरतौ। आ कानून के जाइ पूछ। आइ के बाद जे हम तोरा टोकू तऽ हमरा देह में कोढ़ी फूटि जाइ ले। हाँ तऽ फूटतौ, टोकी है नहीं आ टोकबे तऽ बुझ ले अपना बारे में। गे दैया गे, गे सौतीन गे, हे आई है गे, हमरा नजर पंप ससार देबो हम। हमार की उतार उमकी धने हम उमकी पूरा उमकी झाड़ देबो हम, से समझ लिए। गे माय गे कते गरम है, बज्जर गिरौ धऽ कऽ बहरा में हवा अबैत होतै, पछबा हवा बहै या कोनी हवा। गे माय गे ए गरम लगैया? हाँ बड़ गरम लगी गई। चल ले एरिया ना पत्थर निकलल ही या कि केना? कहाँ गेल छलै चकरवा बनाय तऽ नहि छलै पत्थर। नहि छलै पत्थर? तू कहै छली पथरी निकलाबऽ गेल छी। ए हमरा बहिन के दर्द उखड़ि गेल छलै ने तऽ हमरा बुझायल जे पथरी होतै। ए दर्द छलै उखड़ि गेलै? हाँ अल्ट्रासाउंड। हमरा सुरता छल साइर पर केना होतै नहि होतै। तऽ अहाँके सुरता छल, हम ओकर दीदी छी तऽ हमरा कते सुरता रहलै होत। तोरा तै दौड़ के गेली हमहूँ। तोरा सुरता छलौ ने? तऽ सुरता छलौ गे सौतीन के बेटी, तो हॉस्पिटल में गेल छलही कि गेल छलही छमकीला? तऽ माय के ये यहाँ के के कहि देलक ये? ये कहै छी सौतीन कथी बुझै छी गे? कथी बुझै छी गे? कथी बुझै छी गे? अखने हगा देबौ सौतीन के बेटी, कथी बुझै छी? सब काम धंधा हम करू आ तो टंडीली कर छ, चंडेली कर छ, चंडेली कर छ सौतीन के बेटी, चंडेली कर, चंडेली कर। कथी बुझै छी? लटल बुटल छी, मरि जायब। मरि जो, मरि जो तो सौतीन के बेटी, चुतरा फुला देबो तोरा, चुतरा फुला देबो तोरा। से बारी कहने छियौ रूपचंद खानदान से य लग रह छठिया केला जाइ छै, ओकरा मामा से तू भेंट कर केला जाइ छै गाय सौतीन के बेटी। हे छमकी बकन के माया चलि आयल ने तै चलि गेलियै। आब नहि जेबै, आब जिंदगी में कहियो नहि जेबै, नहि जेबै। आब नहि जेबै जिंदगी में? नहि कहियो नहि। ओय पोरू कौचर कटै है आय आ तो केहू केहू तोरा बेटी हौ? के रहत हमर कोई नहीं अपन हौ सौतीन के बेटी। सब चोरी फोड़ी फोड़ देबो, फोड़ देबो। जते चमकबै छै साउन में कथी कहले साउन वाला चूड़ी आनि दे, पूरा हम तोड़ देबो सौतीन के बेटी, तोड़ देबो। नहीं मारना कहलियो तब हे उठ उठ करियो, आब कहीं नहीं जब। दिमाग खराब भऽ गेल हमरा, राति में नींद नहीं भेल। हे ले दिमाग कैला छोड़ दहिया। आब आइ दिन के बाद रूपचनमा खानदान में एंट्री करे के नहीं है। सही कहै छी यहाँ, ये अपने घर में जे कहै न अपन गार्जियन से कर चाही। हमर बात मानै छी एको बार? नहीं मानै छलियै, आब मानबै हम। आब तो चल, हम तऽ कहै छलू तू अयबे तऽ तोरा डॉक्टर लऽ लऽ जाइ छियौ आ तोहर पेट चिरबा के पत्थर घुसिया कहबै डॉक्टर के घुसिया दियौ पत्थर। कोरी बा हमरा कथी निमने में पेट में पत्थर धरवा देबे। सौतीन के बेटी कह के जो चुपचाप घर में। हाँ तब जाइ छी, हटू न। जो न जो इबे के सौतीन के बेटी मारबौ अखने हम, खाली दोसर के मेटर में हाथ टांग जेतौ अरबा बजर गिरौ धऽ कऽ। गेमाय गेमाय या हवा हवो के कथी भऽ गेलै किया ने गेलियै? हमरे घरवाली हमरा लए होशियार बनत, चिर कऽ सुखल धऽ देबै ओने बुझै है। अच्छा ले तो घर में आराम कर, हम भैंसी के नमा के अबै छियौ। बजर गिरौ धऽ कऽ। बुझाइ छै रूपचनमा घरमे न है, कनिए के हल्ला करै छी। कनिया हे निया बना हल्ला केलियै माय? हाँ बैठा ना। कथी के रोटी पकबै छी कहू ना? एगो बात तऽ बिसरे गेलियो। कथी? छमकी लग गेल रहियो तऽ ओहि जे सुकटियो पुरबाली रहो। सुकटीपुर वाली केकरा दिया कहै छी माय? अपना घरे नहीं आयल रहो एगो सुखल की पतरे। हाँ उहे छमकी ल रहो, छम छम करो कोनो बात में ऊपरे ऊपरे लोको। वही एगो कथी करै छलै माय? उहे तऽ हमरो नहीं समझ में अबिया, ओनी से आबैत रहे तो ओहि दिन तऽ घर वाला के ओकरा कहलियै। तऽ कथी कहलक? ओकरा नहीं कह के गेल है, ओकरा कह के गेल है केकरा दूर के पत्थर भऽ गेल है। केहन मौगी है ये माय ये, ओकरा अपना काम से मतलब नहीं रहै है, खाली घर घर झगड़े लगबै। झगड़ लगौनी हेबे करी, जाले झगड़ा नहीं सात घर लगौनी ताले ओकरा पेट में दाना नहीं पचै छै, पेट फूलैत रहै छै। तही पर तऽ देहो दशा नहीं, दोसरे के टेंशन में बौऐती तऽ कतऽ से हरियेतै। हाँ, हर हर री बजरे देह पर खसि पड़ल आ ओकर घर वाला कुछो के टेंशन नहीं लै छै तऽ फूलि के एहिमे अंत भऽ गेल। हाँ से तऽ सही बात कहै छी, अपना घरे उहे नहीं जानू झगड़ा लगा देने है। उहे हमर पोती ओहन नहीं छल, हमर पोती पूरा बात हमर करे छल, तोहर करे छल, बाप के करे छलिया। ही हमर कहे नहीं चलियो, हमर पोती ओना गलती भऽ जाइ छै। गदैया कते अहाँ सब मजा लै छली दुनू पोती आ दाइ मिल के हमरा से। हम मजा लै छलियो, हमरा तऽ ओहि बात पर हंसा गेल, हमरा तऽ पोती लग कनाइ अब। कते चिकन हंसी छली ओकर नाम लऽ कऽ आ फेर कला कानऽ लगली। तो ही याद कऽ देला। चो हम नहीं करबै याद, हम तऽ रोटी पकबै छल नहीं बजेलियै हमरा तोरा बतियाइला। हे रुक कनिया, कनिया एहि जब से भगवान के कहि दै छियै मंदिर आइ नहीं गेलियै। हे भगवान हमरा पोती के नीमन ज्ञान दिया, नीमन बुद्धि दिया, हम आब नहीं कनबो। तऽ अहाँ नहीं कनबै तऽ ओ निमने रहतै, भगवान सबके देखै, अहूँके हमरो छमकियो के सबके पार लगेतै। कैला अहाँ टेंशन करै छी? एक ने एक दिन अपने रोटी पका लेला। पकते छलै गे माँ गे, चढ़ल छलियै गो। देखी जराइयो लेलकै, हमरा पुतहुओ के सुरताइ बेटिए लागी। हमरा नहीं बुझाइए से हमरा पोती के ई सतबा मतारी है, अते मान मर्यादा दै छी, हमही सुन ओकरा झगड़ा कऽ लै छियै, लेकिन तैयो हमर पोती हाथ में नहीं है। आब हम आइ दिन से केकरो झगड़ा उगड़ा नहीं लगबै, हम चुपचाप भगवान के भजन करबै खाली, सीताराम सीताराम सीताराम। तरकारी बन तरकारी पर मामा हौ, हम सोचने नहीं छलियै से तोरा लसन से जाय पड़ती हमरा। सोचने तऽ हमहूँ नहीं छली भगिनी, लेकिन कथी करबी, तो अपन लाइफ बर्बाद कर लेबे से बढ़िया रहतौ। चुपा मामा हौ, तू बात बदली छौ आब। तू बात नहीं बुझै छी भगिनी, बात बहुते है। तोरा पप्पा ला छली फोन कैले तऽ तोहर पप्पा कहलको ले नहीं आबला। ए हमार पापा ला फोन केने? हाँ कैने नहीं छलू, हमही छलू कैने। तऽ कहलकी लेके आबे। हाँ तू ही कहत भगिनी, पढ़बे लिखबे बाप मतार के नाम ऊँचा करबे, हमार नाम रोशन होते त तोरा नहीं बढ़िया लगतो। ओहि दुआरे कहलो भगिनी पढ़बे लिखबे त बढ़िया रहतौ, दऽ अबै छियौ। हम तऽ तहु पढ़ि लेतियै, तोरा राखऽ के मन नहीं छौ हमरा। देखी त राखऽ के मन नहीं रहते त तोरा हम लैती ओतऽ से। चल ओते दिमाग नहीं लगा, बैठ, लेट भऽ जतै, फेरू हमरा आबू पड़तै नहीं। तऽ फोन आइबा? हाँ हो ना, छुट्टी जेहने जे देतो ने। हो बाबू पाइ गेल। ले कपड़ा धरे पर, कपड़ा पर बैठ। जमाई के ओइ कोन कपड़ा पर बैठतै? अच्छा नहीं बैठ, बैठ, बैठ। देखिए छुट्टी जे देतो जेहने देतो तेहने कि यही हमरा मामा ला फोन कर दे, हम मामा ला जायब छुट्टी में, तो हम तेहने घूमे अबते गाड़ी से चलबो के खुश छे नहीं? हाँ। आ गेल, रात में पानी नहीं पड़ लिया, पकड़ ले भैया। जमाई जमाई प्रधान जी के झिमनी नोच लियै, झिमनी के घिउरा है, ए झिमनी है जमाई के जे नहीं फिरबे पुलिस से पकड़ा देत प्रधान, तो हमरा तो चुतरा फुला देत my डंटा से पुलिसवा। बिना बुझले प्रधान जी के एहिमे नहीं भिड़बे, पूछ कऽ तब जमाई जमाई दोसर में तोड़ि लेब, लेकिन एकरा में नहीं जे दैया घुरि जाइ छी, पूछ कऽ एक बारी तोड़बै बजर गिरौ धऽ कऽ। हे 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 ये दैया केना छ? गोर लागै छै। खुश रह खुश रह। सार नहीं तन बीच में आबे के जरूरी छल, आइ हमर भगिनी गिर पड़ती त सीधे मुंह फोड़ दितियो। कैला ओना रहै छ बजैत हौआ हु लागल हमरा काँख बड़ गरम हिन तक छ, कहलियो हा तुरंत अबै छ जाइ छ। गे दैया गए गए तू त ओही रहै छ जे फोन नै एलही? छुट्टी भेल अखनी? छुट्टी छुट्टी छलै ने हाँ। त कनिका घुमा देलियै मामा गाम। ए अच्छा ठीके है, और सब ठीक छ ने? सब ठीक है, तोहर ठीक छ ने? हम कथी कहियो, दू दू दिन पर पेट झड़ैत रहैया, कहाँ छी नीक हम? ने पेट झड़ैत रहैया? हाँ। ने ठीक भेल तहिया से? हाँ हाँ भेल। हौ मामा चल ना, एकरा सब दिन पेटे खराब। ले भाई जा जा जा, दवाई करा लिहा। हे कर दिए ने काख में दू दू अथी पाउडर मारिया दू अथी कैमरा एक्शन। हैं काख why हो त काख में पाउडर मारा नहीं तन खराबी कर पकड़ पकड़ भगनी चल बजर गिरौ धऽ कऽ कतऽ जाइ छौ घरे? हाँ त कतऽ जेबै वन में? हमरो लेने चल। बैठ देखी त हटा सा। देखै छी, बैठ दे ने। कैला कैला गोरी के एकर काक पर मौखरी कोनो गाड़ी पर नहीं हेक दो। गै, हम ओते बच्चा नहि छियै, हम गाड़ी पर नहि हगबै, हमरा बच्चा नहि बुझ। बैठे दे घुसक। भगनी। कैला कैला हम नहीं बैठ दे। आ, नहीं बैठो तो हम भगनी चुप उतर गाड़ी पर से हम बैठ दे ने गै। के मारते ये केर केना रहै हगा छै? त सार के नेर। देखी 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 देखी। स्टार्ट करा दो। बैठ दे, बैठ। कथी भेल? बैठा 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 ना। नहीं बैठ दे। जमय जमय गे दैया गै, भने नहि बैठलियै। एहि सर के हम नहि चिन्है छी, रूपचनमा सर के धऽ कऽ रही हुचकबैत एक्सलेटर के रही, हमरा जीवत रहैए, उड़े धाँइ धाँइ होइत रहै। जमाइ जमाइ पूरा थाल भऽ गेलौ भगनी। के माय के हमर बेटी पोती आके चले, उठ ना उठ ना। के तर भगनी बहु कहिया भऽ गेलै या दीदी? नहीं, ओ बेटी के देख के नहीं हमरा बेटी के खुशी से ये है। जल्लू अहाँ अपन सबसे पोती के घने लऽ एली रे भाई, हमरा सबके पूरा टोला के लोक बुड़बक बनबै छल। ओनाहिते लऽ गेल रही भगिनी के घुमाबे फिराबे ला। कैला कोन सार कथी कहै छलु से? बाप रे बाप बौआ, नामे नहीं ले, सब सब केकरा कहियो नहीं केकरा कहियो। हाँ दुश्मन पर दुश्मन हब क्या माय गे, हमर बेटी चलि आयल। भगिनी भगिनी जइयो त हम। हे बैठ न भाई, केना चलि बैठ, चाय उय बना। गर्मी में चाय पीते मरिए जबे। कनिया ठंडा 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 को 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 ना नहीं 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 नहीं, गर्मी गर्मी पर भातो नहीं खैबे? नहीं दीदी। मांस आनि दै छियै। ए आ जीजा कतौ से? जीजा नहीं होते तर त कहै छु कनिका देर रह, आ तू त भेंट दिहे त चलि जइहे। आई के दाई एना कैला करै छी? अच्छा हो ले, गर्मियों पर कनिका रौदा। चल ना उतर ना उतर चल। ये माई लग जा अपना पोती के भरि मन प्यार दुलार कर, हम त अपना भाई के पानी तानी दै छी। चल रुक भाई, पानी दे। घुसक ना, कथी भेलो घुसक ना। कथी कथी भेलो भगिनी, कैला मुँह लटकि गेल? कैला हमरा मुँह लटकत? गे दैया, हमर पोती बुझाइया खुश नहीं हब। भगिनी कोनो बात के दुख लागल? नहीं। भगिनी कैला तू उदास होइ छै? मेला खेलाय तो त कहनी छियै गाड़ी लेब आ सीधे चलि एब तब अपन दैया। पोती ओ न चाचा खेबा? तू खोका ना जरा। पोती केला ओना बजै छ बाबू, हमरा पोती के कोनो कमी कैलियै या? है कोन चीज के कमी होत हमरा भैया? और कर्जा सामान सब त कथी के कमी होतै? हमरा बुझाइए कि पढ़ाई लिखाई छुट्टी छलै ओहि दुआरे ई उदास है, तब न लऽ एलियै। ले भाई पानी। कथी भेलै? रोशन है। कैला कथी भेलै गाय? हमरा कोई नहीं बजो गाय। बेटी कैला ना बजै छै ओते मातर गे? कथी कहियो गाय? हैं बैठल त चारू तरफ से घेर देही। ये आराम करबे? नहीं माये आराम कर न त। आराम कर। चल भाई बैठ ना। अच्छा हम जाइ छी। तू नहीं बैठबे घर में, यहाँ से चल जेबे। किछि केना करिए त तू मामा भांजी तार बतिया ले आओ माया, आब जा। चल गई भगिनी साच्चे कहै छु हम अइबौ। तू नहीं आइबा हमरा थाई तुम्हार छोड़े आइल जा। देखते देखते कनी है तू न कहै छल हम पढ़बै लिखबै प्लेन उड़ेबै, त नहीं पढ़बो त केना के प्लेन उड़ेबा? हमरा सबके केना बैठा के ल जेबा कतौ घुमाब? हम तो ही पढ़ती ना। देखी त ओहि लग के मास्टर सब बड़ बुड़बक है, तू जे प्लेन जे उड़ीता नहीं त अजीबे ढंग के सिखा देतो, गिरे पड़ता प्लेन लगा। आ यही ला पढ़बा तो यह न सिखेतो कि ईश्वरे पर तू उड़ा देबह प्लेन के। कभी पर? ईश्वरे पर। ईश्वरे पर? हाँ। हे हमरा सबके सर नहीं एगो। हाँ। से हमरा बड़ नीक लगे, हमरा सबके बड़ मानी है से छमकी बड़ नीक है। हाँ। तो तू मन लगा के पढ़बो नहीं तो एक एगो सर नहीं सब सर तोरा मानत। मामा चलबा अपने घरे कनिका दिन के बाद चलि अयबे तऽ। कैला? हमरा नीक नहीं लगी। घरे चलि गेल छली ने तै पर तोरा बुझाइ नीक नहीं लगी। तोहर मम्मी तोहर दाय कहै छलो तोरा बढ़िया लगी कहता। हमार दाय हमार मम्मी बहुते नीक है लेकिन कनिका कनिका गड़बड़ है माता नहीं ठीक, लेकिन हमार पापा चंडाल है। चंडाल नहीं हो पर बढ़िया हो। चंडाल नहीं है। नहीं हम सुतल रहे छी त हमरा उठा दी रहे छै, जो पढ़ जो लेट होइबो। ठीक है त सुतले रहबी आ पढ़ नहीं जेबी, नहीं पढ़बे लिखबे तो केना के प्लेन उड़ेबी से कहता। ए सब चीज में पढ़ाइए चाहिए। देखी तो तोहर पापा तोरा लागी बढ़िया कहत नहीं, ओकरो सपना होते नहीं कि हमर बेटी पढ़ लिख के बड़का बने अच्छा काम करे, नहीं होते से कहता। हमरा नहीं था हो। देखियो माई एकर मोमो कते बढ़िया है, हमरा बुझाइ टोले खराब है बुझल। हाँ कनिया सबसे बेसी एहि टोल के लोग खराब है, खराब के खराब नहीं कहते आ सबसे बेसी सुखल की हो खराब। अच्छा ठीक है। हे मामा हे एगो बात कहै छै, मानी बिसरिया जिंदगियो में ना। देखी त तोरा केना बिसरबू भगनी, तू कोनो अनठिया आदमी छै। आय जाना पर फिर अच्छा फिर तो हम नहीं है बुझो, हम आइबे नहीं करबो कहियो छुट्टी में तोरा लिए। जो घर में आ तो जो न तो हल्ला करियो, सबके बात मान एकोटा के बात नहीं काट तब हम अबो सब दिन। अच्छा ठीक है। अच्छा मानबी नहीं? हाँ। चल चल पर भी के जा बच्चा के जेहे सिखेबै सेहे करते, एकरा बीते से खराब बुद्धि सिखेते तो खराब ट्रैक पर चल जाते। एकरा घर में सब कोई मानदान करिए, हम अपना आँख से देख लिया आ कान से सुन लिया कते बेटी आ पोती करे ही।